भए गेल हमरो हाथ पकड़ ले बियर भए जेतै। हे गई, हे गई। छी। गई, आंग नहि लगै छौ गई? भगवान देह में बूता नहि देने छौ कि खाइ नहि छै? हैं, धर फराल फिरै छै। टांग पिसर गेल मैया, तऽ कथी करबै हम? आ यहाँ कतऽ गेल छलौ? आ दिल दिमाग कतऽ छलौ? मन जे एक ठाउँ ठाउँमे रहो तब ने। मन तऽ उड़ल फिरैत रहै छै। ला कह तऽ, आँय? ओखन लोक के चोट लागलै तऽ कहती से उठाई के दवाई किन दे दिया। हार ही लै छौ, दवाइ की दौ? कहै छै पियली ने ओहली अरुआरे बथे मरली। एकरा कहाँ हम जाइए उठबै ला? सब कुछो काम कही तऽ बिगाड़ नहि रहै छै, बिगाड़ नहि रहै छै। क्या नहि गेली केहन कुलक्ष्मी के उठा के घर में ते एकरा लाबि भी देलक। पानि हरायलन मैया, कथी फुटलै छै कथी कोनो? भेलै मैया, कथी भेलै? अरे रोग सब टूटि गेल छौ तोहर भनसिया के, देखै छी। है। ओतै से बाल्टीन पटकि देलक। बाल्टीन जे फुटतै तऽ बाप देने छौ बाल्टीन? आँय? हे, अहाँ बाप के नाम नहि लिउ। बाप नहि देने छै तऽ के देने छै? के देने छै? पैसा लगल छै हमर। आँय, बाल्टीन जे ओहिना फुटतै तऽ मुँहे केना नहि देतौ? लगतौ उनटले। आँय? तऽ ओ तऽ टांग पिछड़ गेलै तऽ गिर पड़ली तऽ कथी भए गेलै? गिर पड़ले तऽ आइ कतऽ रहै छौ आइ? आँय, देख के चलबी तऽ नहि होइ छौ? बड़का सीढ़ी दिया दियौ, बड़का आब। आँय? करिते तऽ छलियै। लिफ्ट बना छलियै, दे लिफ्ट, करिते। ओहिमे जेतौ आ एतौ। मुँह तऽ देखै ला मुँहो नहि, हमरा तऽ मन नहि है मुँह देखै ला। कखनो आम नहि लगै छै, कखनो नहि। करिते तऽ छी, कतऽ करबस करिते कर तऽ ई मैया गोर गो, करै छी। ई तऽ एतनी ना देखने छी। भनसा कोठा में देखने छी कोना बनेने छो, पूरा पानी हरा देने छो। आ हुंडी छो ना भात रिने वाला, नहीं, सब मैया। कट देने छे इहा। हंडी हाँ के गए, है। हाँ बड़ा रहै छै घर में धक्का भैया चूर तू तऽ देखबे नहीं करने छी। ओना के भारो मस्त तो एकदम जोर जोर से जोर अगे। से बना देने छो। ओहि दिना हंडी किनने छलियै तब पछका देलकै। हाँ। उ तऽ हंडी पछका देलकै, हंडी हंडी पछका। उ तऽ पिलाई गिरायल के ओतऽ से। बिलाई गिरबै छै बिलाई। अगे बिलाइ कतऽ छै घर में? हाँ। बिलाइ के एबे करा, बिलाइ आबै छै बिलाइ। ले ना, आ कहियो सब- कुत्ता आबै छै। सब चीज हमरे बुते हे ने, सब चीज हम ही तोड़ फोड़ कर छी। ले आब हम एहि घर में रहबे न करबै। तोरे के रह आ तोरे कर, बुझली ना? हम ये, जाइ छी। हे, देखलियौ कोन तोर सियान सामान। लेने कोन सियान? हमे बासल के घर छुइ के खाय ला फेर देबी या तऽ तऽ हमरे सान। घर में आ शान देखबैया। हाँ। कहै छै की माय के तोरा तऽ- केहन ने भरल पुरल के बेटी। नहि खाय ला 1 किलो चाउर भेटबे नहि करै छै माय के। हाँ, आ आ बाप तकर बेटी आ के भाषण गाल दै छै। बजबैया। बारह बारह तऽ कुछो देलकौ ने। हाँ। आ देखियौ तऽ ई की करतियौ? हाँ, उ तऽ सबके नचेतौ सबके। ठीक हाँ, कहली भैया। कहै छै जे गेलै तऽ गेलै, छोड़ दे। अरे छोड़ दे। नहि कहै वाली छी। चल, छोड़ दे। छोड़ दे, गेलै तऽ गेलै, कहै छै जे कोनो भी चीज में हमरे नाम, हमरे नाम। हमही काल भए गेल छी ने एहि घर में। ले हमही चलि जाइ छियै एहि घर से। भने रहते तीनू महतार बाप बेटा खुदर खुदर करत, हम तऽ घुरि के नहि एबै घर में। थू, जाइ छी हम अपन बाबुए मैया लग रहबै। जमसार के बीखे खा लेबै, मुर्गी जे फांसी लटक जेबै सब हमरे कर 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 करे है ना। छठवा के बहू छलै ने? हाँ। कथी बोले? कैसे जाइ छी बिखे खा लेबै, मुर्गिए जेबै कहै छी। घरमे भऽ सकै झगड़ा झाँटी भी भऽ सकै छै कोइ। चल तऽ काकी के बुझै छियै, चल चल। गई जो ने मौगिता भागिए गेलू, जो ने रति चाहियो तैयो बना के लाने पियब। कथी बैठल छै? चाय हमर बुद्धि बनावल नहीं हेतो, हमरा नहीं आवे छु मियां। तब कहै छै देखी, अखनी मौगी रहतियै एक दाबि कहतियै तऽ डरो से चटसिन चाय बना के देतियै। आ देखियै छौड़ीके, अगर जो ने एक रति बना ने जो ने। हमरा जहिने के तो हम ओहिने बना के आन दै छियै। केहन हेतौ? चिया पतिया दूध आ पानि देल नहि हेतौ? ओहोमे कथी करऽ पड़ै छै? जो ने बना के ला। कोठनी कहा के नहि चल। इहो काकी कथी कहलकै आ नहि कहलकै? छोटवा के बोरिया के कनिया भरि बाटल कथी कथी बड़बड़ाय काकी गई। हाँ, कथी कहै छी बुआ रे? या बैठ। बैठ बैठ रे। कथी ला एलही तऽ दुनू भाइ एलही? ए, बैठ तऽ भाइ। जमा जुट भऽ के कोनो बात छलौ बुआ रौ? बाते छलै तब एलियौ कहले ने। कथी बात बुआ रौ? उ छोटवा के बहुरिया छौ ने। हाँ। तोर ओकरा कथी कहली? हरो बौआ, कुछो नहि कहलियै। हे देखै छी बाल्टीन खसा देलकै ने, तऽ ओहि ला कहलियै गै, शक नहि लगै छौ? बाल्टीन खसा देली, ओतने बात कहलियै बौआ रे, कुछो नहि कहलियै। ए ओते बात के तू ओना जते रास्ता पेरा में बोले। हँ रौ, कुछो नहि। आब छौड़ा कथी कहलक नहि कहलक। कथी हेतै भैया? दोसर कर लेबै, कथी ए, हेतै? कहै छलै बिख खा लेबो। मुंह बोले से नहीं तो बैठ। बिख खा लेबो। कथी कहिले तोर बोरिया? कथी कहै छलै भैया? फांसी लटक जेबो, बिखे खा लेबो, तो ओने करतो ने तोर सबको फंस जेबी। देखी से बात विचार कर ले तोर के। जे भैया। हँ रौ बौआ, ई बात तऽ ठीके कहै छी। एक तऽ पहिने हरा लेलकै तऽ नीचे समझाती ना। हाँ। कथी भेलो से? हैं? कथी? तोर भौजी ने हाँ। रास्ता में एकदम भनभना जाइ छलो, एकदम रिसे तामस से जे बिखे खा लेबो मुड़िए जेबो आ केहनो रंग हेतौ ने तऽ तीनू गोरा फँसि जेबी। अरे मैया हमरा थाना से बड़ डर छै के काने बड़ मारै छै गे। ए भाई गे काकी अखन कोनो ने घटना घटल छै बुझली ना। एतबा तऽ चेत अतेक हम ये लोग कहि लेल छलियो कहि देलियो हम जाइ छी दुनू भाई। रौ बौआ रौ रौ साचे कहल कौ रौ रौ जोरो बौआ रौ जोरो जोरो केनो के फुसला पनिया के ला बौआ रौ जोरो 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 बौआ रौ हे केनो के हे कनिया के फुसला पनिया के पकड़ धकड़ के लागल रौ बाप रौ जोरो आये गोबर कथे दुआ चलि गेलै। रौ बौआ केनो के फुसला के लाबिया रौ हमरा तऽ डर होबऽ लगल साचे ने मौगी कुछो करियो ने ले तऽ हमरो फँसि जेबै हमहूँ हमर बेटियो हमर बेटो फँसि जेतै। हँ मैया। गौ केहन हम करि लेलियै बेकारे बजलियै हम गदैया जो गै जो तू जो। हाँ गे मैया हमहूँ कथी कथी कहि देलियै आ हुनके वाला बात छौ ने। हाँ। कथियो कथी नहि भेल छलै हम झूठे के कथी कथी कहि देलियै। गै तऽ तू केहन छी दैया कह तऽ पहिने एक तऽ हम ओकरा गारि पढ़ै छलियै आ सुनना तू ओहन झूठ बात जे बाजि देलही तऽ काल्हि तऽ तोरो बियाह करबो तऽ तू ससुरा जेबही हैं आ तोरो जे ननद एहने झूठ फूसमे झगड़ा लगा देतौ साउस लग आ तू जे एहने भागि के अबही तऽ कह तऽ तोहर मन केहन तऽ हमर मन केहन हेतै हैं तऽ तू कथी लए एना लगल रहै छी भौजाइएमे हैं? कथी था तऽ भौजी भाग जेतौ कहीं का। तऽ एहि दिनसँ एहन बात नहि बजिया आ जो तू जेना के होबो दुनू भाय बहिन मना के आ भौजीके नेने आ जाओ जाओ बेटी जाओ जाओ ठीक छै मैया। जाओ जाओ। आये आये रुकू ना ये। कथी करे एले अब जो ना। आये अहाँ बिना हम नहीं रह सकबै ये सुनू ना गो जो ना वएह महतरिया बहिन लागे रहिया हमर बच्चा बच्चा कथी कराबै छी आ गेली कि ना तोर। ओकरा लगाइए गो बाबू गो बाई गई। आये सुनू ना ये। रुक ना अतबे भेलौ ना हम जाइ छी आम के गाछ में फांसी लटकल तब तोरा के पूछबी। हमर बाबू नहीं लगा फांसी गो। आये हम ककरा लगा रहबै। जो ना तो पसारी में बहिन आब जो ओकरे लागे रहिए। हमर बाबू नहीं गो हमर सुनू ना बस सुगा गो। आये सुनू जो ना। हम कुछ नहीं छी तोर भाग ना जो ना। भौजी सुन ना। नहीं हम सुने छी कुछ हमें सब चीज में एक रति जे फूटे छै सब चीज में हमरे नाम कथी छै हम खेलौ ना। आये मोटा दऽ दू ना हमरा। नहीं हम जेबै हम मटर पापलो नहीं तो हम जाइ छी पेड़ में हम फांसी लटक तो बाबू तब नहीं तोरा के रखो। पूछबी तब शांत से रहबी। आये नहीं ये सुनू ना गो बाबू हमर सुगा। बात से हम आनंद नहीं करबो ना। कथी ले ओतेक दिन से कथी के से नौकरी जाके हम कथी खटबै असगरे। आई दिन के बाद आनंद नहीं करबो कहे नहीं करते नहीं करते सब लौ ना ये। अब कथी के हमर पछाड़ी हम रहबे न करब हम तो रहबे न करबै आब। बाबू को नहीं गो ना मोटा दऽ दू। हम देख हम मुड़िए जेबै हम नहीं सुनै वाले सब ककरो बात ने। ए देव दुनिया में एकटा तुहे टा छी सुगा हमर गो बाबू नहीं जा। ए आब तू बुझली हम ही टा छी अतेक दिन से केटा बहु छलौ। नहीं चलो गो ए जे कभी से हम ही बलू जो कर देबो। चल जो तोर अपन घर से जो हम अपन घर से। नहीं गो बाबू। अब से आनंद नहीं करबो कहि आब तोर कुछो करबो न करबी तबो न हम रहबो हम जाइ छी आम गाछ में फांसी लटक नहीं जेबै। गो बाबू ए नहीं एहन सोच नहीं राखू गो बाबू बड़ दुख होइ छै। दे भौजी आब तू सोच ले सोचली से बोट हम नहीं देबो हम जाइ छी हम फांसी हमर नहीं गो हमर बाबू गो नहीं गो गो नहीं गो। जेबी तऽ चल तोर फांसी लटका देबो। हमर नहीं गो हमर नहीं गो नहीं सुनू ने गो बाबू ए ए आ छोड़बी की नहीं गो ए तोरा छोड़ के हम नहीं जेबै कतौ गो सुनू ने ए बाबू ए आब छोड़ दियौ जे भेलै से भेलै बाबू हम ही सब कुछ करबो हम ही खाना पकड़बो हाँ भौजी बाबू। अब मान ना। आ, हम सबके चिन्ह गेल छी तोरा के एक एक के हम नहीं रहबो तऽ नहीं रहबो से बुझ ले। नहीं गो भौजी सुन ना हमर बात हम कथी कथी आरोप लगा देने छै ओहि ला रुसल छी ना हम तऽ मजाक करने छलियै भौजी। मजाक मजाक है छै बुझली ना मगर तू मजाक नहीं करके हमर में सीधे आरोप लगा देली अतेक चीज करली अतेक सब दिन से आरोप लगाई छली। एहले तऽ भौजी हम तोर जरे माफी मांगे छी हाथ पकड़ै छी अनंग नहीं करना घर चल ना। हगे दैया कान पकड़ के उठ बैठ कर लै गा भौजी ला। ले भौजी हम उठ बैठ करै हाँ छी। बुझलिए भेले भेले तोरा हम कतेक मानै छलियो अतेक दिन से तोरा हम कहियो कुछो करने छियौ मगर तू मजाक करे के चक्कर में हमरा फंसा देली तू बड़का डबल गलती कर देली हम आब नहीं मानब। भौजी छोड़ दे ना माफी मांगलियो तऽ ले तू कहै छी तऽ फिर हम उठ बैठ करै छियै देख ना भौजी। हाँ आब सच आब से कोनो मजाक तऽ नहीं करबी नहीं करबो भौजी। झूठ तऽ नहीं बोलबी नहीं बजबै ककरो। आ इटा चोटी लास्ट चोटी कहि दे जो हम सब के। हाँ नहीं किछो कहबै गो हाँ बाबू भौजी चल हम ना। थोड़ी भागे वाली छलियो हम तऽ तोर के ओहिना मन जात छलियो कि माया आबै छै कि नहीं हमर में। हाँ गो ये भेलै तऽ भौजी चल ना आब घर। दे दे ई ल ले ई ल ले मोटा ल ले चलू चल हम तऽ तोरा चल ना हमारे घर में तोरा नहीं नहीं गो बाबू।